बैग छोड़, बैग छोड़ से कहि दै। बैग छोड़, तोरा कहले ने नहीं जाए के है। हैं? मतलब हमर कोई वैल्यू नहीं है। राखी बांधल ला ई हमरा मना करत तऽ हम मना भऽ जेबौ तोरा। तो हम कहाँ कहै कि राखी बांधे ला नहीं जो, लेकिन कही भाई के हिये आ आ हियाँ बांधि दे चल जेते। ए मैं हमरा कहलक चलि आ, 2-3 दिन घुमियो लिए ए। आ की कहै छै राखियो बांध लिए भाई के। चलि। हाँ तो ई कहियो के शौक है माय से भेंट करे के है। ये पिछलो महीना तो गेल रहिए, गेल रहिए ना। ए तऽ रक्षाबंधन में पिछला महीना नहि ने गेल छलियै या रक्षाबंधन में जा रहल छी। नहीं माय के बात कहलिए कि माय से मिले जेबे, तो माय से तो मिल गेलिए पिछला महीना। आ रहल बात राखी बांधे के, तो कहियो फोन कऽ के कि बरे हिये आ हियाँ बांधि दै हमरा भाई छियौ। के काज छै, नहि आ सकै छी, हम जायब। हाँ अहाँ जाउ। हाँ। पिछला बेर गेल रहियै तऽ की भेल छै? की भेल? की भेल छै? रुपैयो खर्चा कऽ के गेलियै। हाँ। कथी देलक? हाय देवी के लेल जाइ छै लोग राखी बान्हला कि भाई के औरदा अरे बढ़ावे ला जाइ छै लोग? हैं? हियाँ हियाँ बान्हबी तऽ औरदा नहि बढ़तै। हम ओतहि जायब, हमरा ओतहि जाके बान्हे के मन है। हाँ तऽ गुरमतिया तोहर लिखले हो, बुझली? लिखले हो, छोड़ ला दे। फेर कहि दै छी बैग दी, बैग दे दियौ, बैग दऽ दियौ से कहि दै छी। लोग 1-2 दिन ला जाए है तऽ एते बड़का बैग नहीं लऽ जाए है, बुझली? नहि लऽ जाए। हम तऽ बुझै छियै कि तू प्लाने बनेने छै 1-1.5 महीना रहै। तऽ 2 दिन 4 दिन रहबे नहि करबै, या कहै छी जे मुँह लगेबही तू? हैं? मुँह लगेबे, मुँह लगेबे, मुँह लगेबही तू, मुँह लगेबही तू, मुँह लगेबही। तो कि मेरे जब मारबे तो हम नहीं जब रक्षा हाँ। जेबे करबै। तब मार रहते खाइत रहबै, बुझली? रहते खाइत रहबै मार, मतलब सएह के कोई वैल्यूए नहीं, जब मन होता तब बेग आ बहू के कोनो वैल्यूए नहीं, कोई सएह के सब कहना मानिए। बहू ना सएह के हमेशा बात करे, बुझली कि नहीं? तोरा जकाँ नहीं है कि सीधे चल देली, माना करत रहबा करत रहबा आ बेग लगे बुलडर निकल जेता घर से। तोर कतऽ जाइ छी, कुकरम कर जाइ छी कि नहीं रह जाइ छी भाई के राखी बांधे ला? ये तो हम कहाँ कछु नहीं जाइ छै, लेकिन हम कछु नहीं जो। हम ये जायब, रह, हम फोन करके जायब, कही। हम जायब, हम जायब भाई के आ घर पर रहते के राखी बंधन जे है तो हमहूँ जेबै दीदी ओतऽ कि नहीं जेबै? हैं? तो घर में ताला नहीं लाग सकै छै, आप केकरा घर में ताला चोरी नहीं। होइ छै? चुपचाप घर में बैठ। हम नहीं, हम नहीं घर में रहबो, हम जायब। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। जो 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 ना करे, आप जाके देखा ना करे। जिद थे धैले छै बच्चा जकाँ कि जायब तऽ जायब। मारबे तऽ मार कहबो, लेकिन जायब हो। हाँ हाँ तो मारते मारते मारि देबो, गोर हाथ तोड़ि देबो अपने, तो सार सब यथी जलही तऽ सुतले सुतले राखी बान्हि दिहे, फोन कऽ देबे, बहिन सीढ़ी पर से गिर गेला, गोर टूटि गेला। ओ, तोरे कहने। हाँ। तोरे कहने हम जायब, हम कहि देने छी कि भैया एहि बेर हम अबो राखी बान्हला, तू नहीं है, हम मना कऽ देने छी, हम जायब की तऽ गे जायब। थेत्थर भेल जाइ छै गे थेत्थर, मतलब हम जे कहै छियौ हमर बातके कोई वैल्यू नहि। कहै छियौ फोन कर भाईके कि हिये आब हिये बान्हि देब ना। आ चलि जइहे। हमर भाई यहाँ नहीं अबै, हम मना कऽ देलियै कि एहि बेर हमही अबै छी। आब देखिए हम फोन करबै, हम फोन करबै, कहे बहिन के मिर्गी उठि गेला हँ, बुझल हँ? मियादी बोखार भऽ गेला हँ। जेबे करबै। मियाँ जेबे हैं? जेबे करबै। छोड़ ले, छोड़ ले। खाली आते लेकिन जॉब केना तू चलि जाइ छी से जो। देख। कनि जाके देखा, कनि जाके देखा तू। जायब नहि तऽ की? जायब नहि तऽ की? भाई के राखी बांधे ला नहीं चाहिए, ई अपना बहन से जते राखी बांधे। हाँ तो हमरा घर के रूले नियम है कि भाई जा सके है लेकिन बहू नहीं जा सके। एहिमे कोन- हम बहिनो तऽ जेबै लेकिन तू नहीं जा सकै छी, बुझली कि नहीं? पिछला बेर आयल छलू सब भाई हियाँ कि नहीं आयल छलू कि नहीं? भाई अबक बन्हावला चाहे बहिन जाओ बान्हला की फरक पड़ै छै? किछो नहीं पड़ै। नहीं फरक पड़े। तोरा फरक पड़ै छै तऽ तू अपन मोन, हम हमरा जेना मोन होतै ना चाहे भाई। तू हमरा घर के नहीं आदमी? न। नहीं न। तो जो चल जो, लेकिन आज बुझी मांग धुआइए गेलो तू, चल जो, कहियो नहीं आइया। तोरे कहने। कहियो नहीं। तोरे कहने मांग धोले जायब। कहिए कि बाप बाप भाई के कि दोसर बियाह कर दे, मर्दा मरि गेलै, जो जो आब जो। हम चलै। ले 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 जो जो। जाइ छियै, काल काल राखी बनबै आ चलि अबै परसू, लेकिन जब की कहियो अखन हम, जो ले कनी जाके दे, ले ले। जेबे कर। ले ले। जेबे कर। कनी निकल। जेबै। निकल ना। जायब ने तऽ की? तो जो ना करी। जायब ने तऽ की? जायब नहीं तो जा, नहीं, जा, जा। इधर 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 जा। अच्छा तोरे कहू। रह चुपचाप, हम तऽ अभी जाइ छियौ। हाँ। आ एबो आ देखलियौ कि हियाँ नहि छी, ए। पिठिया ठोक एबो। देखिए। आ मारते मारते फेर आनबो। देखिए कि देखबी? तोरा मारबे तऽ तोरा छोड़ देबो। कनी मार मार न तऽ मार लगे। तऽ आब मार के देख ने तू, देख। मार की कऽ लेबही? देख। की कऽ लेबही? हम तऽ जेबे करबै, चाहे जे हो, हम जायब। ला बैग ला, नहीं बैग हाथ में रहतो नहीं तू चल। हम जायब, हम ला, जायब। बैग छोड़। कहि रहल छियै, हम ओतऽ कह रहल छियै। कहै छियौ ने, छोड़ छोड़ बैग। हम जायब, हम तऽ नैहरा जेबे करबै राखी बदल। नहि जायब, केना ने जायब? की उपाय लगैयो? फसरी लगा के मारि दियौ कि गोर हाथ बान्हि के पिटियौ? कोन एहन हम बड़का जुलुम कऽ लेलियै ये आँय कुकरम कर कर कुछ जा रहल। नियमो कानून होय है कि नहीं गे? ओकरा घर के रूल तोड़े के अथी नहीं कर। ई कोनो नियम कानून नहीं होइ ला, छै। देख। ई कोनो रूल देख छोड़, व्यवस्था नहीं होइ देख छोड़। छै। कहि दै छी हमरा, हम बेग नहि छोड़बै, हम जायब। बाप रे। जायब, भाई के राखी बान्हि के चलि आयब। उड़ाड़ दियो, हाँ? उड़ाड़ दियो। बड़ जुबान चले लगलो हन, बड़ जुबान तोहर चले लगलो। मारबे तऽ मार खबू, लेकिन जेबो राखी बान्है लए तऽ जेबे करबो। पिटाई लगबे करतो। हाँ, देखी। लगबे करतो पिटाई। देखी रे। जबो जबो रक्षाबंधन है तो हम कहाँ का नहीं है, हम कहाँ का नहीं है। बोला बाप भाई के फैसले कऽ लै छियै। ए ई बहु हम नहि रखले छै। रहल छै हैं? हाँ, हम जाए। जा के जा के मुंह में हुरेट के साफ पे मारिए दो, मारिए रे दो। रे रे मारिए दो। की बात छै रे? की बात रहते काका, भोरे भोर देखक बेग बेग में सम्मान और सहित के चल देलकी, पूछा छी कुछ नहीं। अरे हे, तोरा सब ओहिठाम जे छै ई गुहा गिंजन सब दिन होइते रहै छौ। गुहा सब दिन के रहे। हैं? रक्षाबंधन में कहे हम भाई होता जाइ छी, वहे भाई आर के राखी बान्हि के चलि जाए। इएह बात कहले कि हमरा घर के रूल है कि औरत नहीं जाए, भाई जेना हो तो भाई के बुला ले, हियाँ बान्हि दी। पूरा खराब कहलिए। ले, बूढ़ पुरान हम सब हैं रूल हम सब बनेलिए सब दिन से, से तऽ हमरा घर में ई सब चलबे नहीं केले। तो तोरा घर में नहीं चल रहा, हमरा घर के रूल नियम खराब करे के आ कोशिश नहीं कर। सुन, आ जब जेबे करते तऽ की हेतै हैं? उहे ने की होते? जेबे आइ करतै। जेतै तो फिर कहते काल्हिो जाए, हर बेर कहते जाए, कथी है? ए तोहर दिमाग खराब भऽ गेलौ या, बुझली ना? अरे, रख, ना। दिमाग नहीं तो बचे, रख दू घर में। सुन ना, सुन ना, तोहर दिमाग खराब भऽ गेल छौ, अपन दिमाग के पहिने इलाज करा, बुझली ना? कतऽ से ए, लगा? सुन, कतऽ से लगा कि हम पागल छियै? तो तऽ पूरा पागल बुझै छै। हम पागल छी। रे एकटा रास्ता पर तोहर घर छौ, अखन हम पोखरि दिस गेल छलहुँ, ओम्हर से घुमलहुँ, देखलियौ हल्ला होइ तऽ चलि एलियौ, बुझली ना? चल जा घर। घर चलि। चला कि रे? हमरा घर में कुछ हो से तोरा कोनो मान मतलब रखे के जरूरी सुन, नहीं। सुन, ऐसा परिवार में फिरेक्शन पैदा है, बुझली ना? अलगाव भऽ जेतौ अगर जाय ला चाहते छै। साल भर के पर्व छै, भाई बहिन के पवित्र रिश्ता के पर्व छै, जेबे करतै तऽ की है? आब पहिले जमाना वाला अथी नहि देने जे बाप दादा ई कहै छलैया तऽ ओही पर हम अड़ल छी। सेहो नहीं रहे, पिछला महीना गेल रहे कि जाइ छी आया माय से भेंट कऽ के आबि गेल, 15 दिन पर एलै, 15 दिन पर। नहि, ई गलत बात छै। उ तऽ तबियत खराब भऽ गेलै माय के तै। ओ तबियत के तबियत तबियत नहि देखो तोरा तऽ, घर- एहिमे तोरा लग है कि एक दिन के सामान होतै? अरे किछु किछु नेने हेतै। ना दौरी पारने रहियै से धऽ लेलियै। जा दही आ एना करै छै ने तो मारबी ही आ गाममे सौंसे हल्ला भऽ जेतौ, बुझलियै? तोरे थू थू हेतौ रे बौआ। आइ काल्हि मौगीके बड़ा मुश्किलसँ राखऽ पड़ै छै, बुझलिही ने? ताहि लऽ कऽ बात मानि जो, ई बड़का कलह भऽ जेतौ परिवारमे, सब तोरे दोष देतौ। जा दही, साल भरके पर्व छै, जा कनिया जा। जो, तू ही जीत जा। कक्का समझल को तें जाहू दै छियौ। जा। आ एक दू दिन लेकिन में हे, आबि जाइए। एक दू दिन में चलि अइहऽ, बुझल ना? ठीक, गोर लगै छी। आ केना आशीर्वाद या पानि छुआ हाथो नहि धोने छी। अच्छा जा, खुश रह।